मिथिलाक मुसलमान मुहर्रम शोक पाबनि के रूप में मनबैत अछि। हजरत इमाम हुसैन आ हुनक परिवारक शहादत करबलाक मैदान में भेल छलै। सत्य आ न्यायक लेल हुनक अपन आ परिवारक बलिदानक रूप में ई पर्व मुस्लिम धर्मावलंबी मनबैत अछि। एहि पाबनि में इस्लामिक धर्मक मैथिलीकरण के जबरदस्त उदाहरण भेटै छै। एहि पाबनिक माध्यम सँ मैथिली के एकटा विशिष्ट लोकनाट्य आ गीत भेटै छै, जकरा झरनी कहल जाइ छै। महिला लोकनि शोक भावक संग छाती पिटैत, केश खोलने लय, ताल आ गति में विलाप करैत रहैत अछि। ई मिथिला में वास कयनिहार मैथिली मातृभाषी मुसलमानक उत्कृष्ट कला के रूप में स्थापित भऽ गेल अछि। मुहर्रम के ताजिया सेहो कहल जाइत छै। एहि दिन में मुसलमान ताजिया अर्थात दाहा बना कऽ खेल तमाशा करैत अछि। लाठी, भाला, किरीच, फरसा सन मिथिलाक पारंपरिक अस्त्रक प्रदर्शन आ संचालन विधिक उत्कृष्ट कला देखल जा सकैए। दाहा के गाम अथवा नगर में घुमायल जाइत अछि। कतौ कतौ अपना शरीर पर घातक प्रहार सेहो करैत अछि युवा सब, अर्थात ई बलिदानी भावना के प्रदर्शन छै। हिंदू समुदायक लोक दाहा में सम्मिलित तऽ होइते अछि, मुदा दाहा सेहो बनबैत अछि। महिला लोकनि अपना बच्चाक लेल दाहासँ कबूला करैत अछि। मनोकामना पूर्ण भेलाक बाद जंगी आ पैक बन्हैत अछि। दाहा पाबनि ओहि शहीदक स्मरण में मनाओल जाइत अछि जे हसेन हुसैन दुनू भाई शहादत देने रहे। पिता हजरत अली आ माता फातिमा जोहरा नाना हजरत मोहम्मद सल्लल्लाह अलैहि वसल्लम धर्मक रक्षार्थ अपन प्राणक आहुति देलनि। हाँ, हिनके लोकनि के स्मरण में संपूर्ण इस्लाम धर्मावलंबी मनबैत अछि दाहा, मुदा मिथिला में दाहा के अपने विशिष्टता छैक।